मेहदी लगा देब एहन रंग नहि छूटत, मेहदी लगा देब एहन रंग नहि छूटत, अरे पिया साथ जिंदगी भर संग नहि छूटत, पिया साथ जिंदगी भर संग नहि छूटत। धुर ये जाओ भौजी, बौआ, कथी पिया संग संग नहि छूटतै? आँय। ये भौजी, हम एहन मेहंदी लगा देब, एहन मेहंदी लगा देब कि पिया के साथ में कभी जिंदगी भर संग नहीं छूटत। आइ भरल करवा चौथ के दिन में हमरा साथे नहीं है, अपने बाहर में छै, हम अकेले बा घर में छी। करवा चौथ के व्रत अगर सबके पत्नियां करे छै तऽ हर औरत के पति साथे रहे छै, लेकिन हमर किस्मत देखियो, अहाँ के भैया बाहरे में छथिन। हमरा तऽ समझे नहीं आवे कि हम केना के हम चांद देख कऽ आ केना के हुनकर मुंह देखबै, कोना हम अपन व्रत पूरा करबै। देखिए भौजी, एहिमे सोचे वाली बात की छै? अरे सोचो नहीं तऽ की देखिए। सब महिला के पति रहते हुनका हुनका साथ में, आ हम अकेले मुंह ताकबै सब गोटे के। अब तऽ डिजिटल जमाना आबि गेलै, अब लोग सब मोबाइले से व्हाट्सएप से वीडियो कॉलिंग करे छै। आ करवा चौथ के व्रत खोलि लै छै। अच्छा। हाँ। तऽ अहाँके कहऽ के मतलब कि अहाँके भैया हमरा मोबाइले में पानि ढार के पिया देथिन, कियाकि पति पानि पीबै छै तब जाके व्रत पूरा होइ छै। हाँ। अरे भौजी, तऽ भैया तऽ नहीं है तऽ फोटो तऽ हैत भैया के घर में, फोटो देख के करवा चौथ के व्रत खोलि लिअ। अब की करबै, मजबूरी में वएह करऽ पड़तै। हाँ। हुनका फोन कर लेबै आ तब फोटो देख के व्रत अरे खोलि हमरो लेबै। भौजी सब एनाहिते करे है, भैया नहीं रहल तऽ फोटो देख कर आ करवा चौथ के व्रत खोलि लेलक, आ नहीं तऽ मोबाइल से व्हाट्सएप से वीडियो कॉलिंग कऽ लेलक। यो बौआ, कतबो कुछ केला के बाद भी ना जे पति संग में रहे है से आ फोटो में बहुते के अंतर हो छै, जमीन आसमान के। अरे भौजी। की बात? अहाँके छोटका दियोर आ छोटकी दियादनी नहि दिखाई दे अंगना में, कतऽ गेलखिन हन ओ सब? की कहू बौआ, दुनू प्राणी एक भोरे गेलै मार्केटिंग करे करवा चौथ के, से अखन तक नहि एलै, पता नहि कहाँ रहि गेलै। आइये अहाँके कई दिन से कहै छलियै जे बाजार चलू, हमरा चूड़ी लेबे के, लहठी लेबे के, कपड़ा लत्ता खरीदे के, अहाँ नहि जाइ छलियै। आइ गेबो कैलियै तऽ छटपट छटपट करै छलियै, कोइ चीज नीक से खरीदे देलियै? की बात है ये? तऽ की करती के भरि दिन बाजारे में लगा देतियै? आँय? बाजार में नहीं दे, अहाँ के नहीं पता करवा चौथ पबनी है, आइ तऽ एहिमे सब कुछ तऽ आदमी के जोर छै, करवा खरीदे के है, सब कुछ खरीदे के है, मगर अहाँ नहि फटाक सनी फोन निकालै छलियै, लगै छै कोन मिनिस्टर छियै? आँ? अहाँ के के कहलक करवा चौथ के व्रत के करे लए? कला नहि करू। आँय? आ देखू तऽ अहाँके केकरा से पूछ के अहाँ करवा चौथ के व्रत केलियै? आ अहाँ के भौजी कहले तऽ अहाँ के भैया देखै छी माना करैया? आँ? भौजी कहलकै ओ अलग बात है। अलग बात अहाँ है। किया केलियै? सहल छी हम ना, अहाँ नहि ने सहल छियै। हाँ, तऽ आइ ठीक छै। हम झगड़ा के मुंड में नहीं छी, किया तऽ आइ पबनी करने छियै, आइ अपना पति के लिए लंबा उम्र मांगे के लिए, समझलियै? हम अहाँ से झगड़ा उगड़ा नहि करब, चलू। तऽ ठीक छै, चुपचाप चलू, बुझलियै? ज्यादा दिमाग में हमरा टेंशन नहि दिअ। आइए लेट एगो भऽ बात रहल कहू, तुनते तुनते अहाँ के फोन पर केकर फोन अबैया? आ केकर मोबाइल पर केकर फोन अबैया? केकर फोन आबे? केकरो फोन आबे अहाँके टेंशन? दोस्त के फोन आबे, हर केकर फोन। हमरा जे गुस्सा उठत ना त मोबाइल छीन के फेंक देबै गड्ढिया में, फेंक पहिले दही। कह दै छी। फेंक दही ने, फेंक दही। हां, फेंक देबही। की तमाशा नहीं तऽ। कि दाय गे दाय, सबके अंगने अंगने देखलिए, सब करवा चौथ व्रत कर लेलकै, लेकिन अखन तक हम जे बौआइते छियै, कखनी एतै, कखन जाके हमर व्रत पूरा होतै? आँय, खाली आबौ ना, आय आबौ खाली तऽ 10 गो बात कहबै पहिले हम, 10 गो बात। देखत तऽ सबके घरे घरे गेल छलियै, सब मौगी सब बाप रे बाप अपन अपन से के चलनी में मुंह देख लेलकै। भौजी। लेकिन ये भौजी आबि गेल? हाँ। हमरा तऽ लगलै कि आइ शायद दुनू प्राणी बाजारे में रहबै। ए की कहू, तेते शॉपिंग करे लगले जे ओमे टाइम लागि गेलै। की सब लेलियै दियादनी? भरि रास्ता तऽ हम मुँह लटकैने छलियै, आता बुझल कथी मिल गेल, हम एकदम खिलखिला उठलियै। की बात है? जो अपन काम कर ना, जो तैयार हो गन, जो जो तैयार हो गन। जखन मुँह से निकला तखन जरले सन के बोली निकले ओकरा मुँह से, किया ये? कहै छी आधा फेज एकर उड़ल छै। आधा फेज और अहाँके पूरा फेज? आँय, अहाँके पूरा फेज या ओन्ना के समझा के कहने छली, ओन्ना के समझा के कहने छली अहाँके कि एक करवा चौथ है, सबेर सकल आयब आ हमरा लग में रहब, लेकिन नहीं जाकऽ घरवाली के लऽ के चलन मार्केटिंग कराबै लए। आँय, कखन हम व्रत पूरा करबै, कखनी आ कखन की होतै? अरे जानै छी कि एक नंबर की पागल छै, तेते सामान सब लै लगलै, ओहिमे हमरा टाइम लागि गेल कन एहिके लेल सॉरी। अच्छा, तऽ हमरा लग की लेलियै? अहाँ लेल तऽ सब कुछ लेनही छी ना। झूठो के नौटंकी, सॉरी। सबके सब करवा व्रत कर लेलकै, अखन तक हम ओनाहिते मुँह तकै छी टुकुर टुकुर। नहि। लेकिन एकटा बात कहू? कथी? अहाँ अपने करवा चौथ व्रत कऽ लिअ, बुझलियै? कियाकि हमर कनियो व्रत रखने छै ने, तऽ फेर कनियाके साथे फेर व्रत करबै हम। की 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 कहलियै? अहाँ कनिया के साथ करबै? तऽ फेर हम केकरा साथे हैं? अहाँके पता यऽ न कि ई करवा चौथ के व्रत हम रखै छी तऽ सिर्फ और सिर्फ अहाँ ला, अपन घर वाला ला नहि। अरे ओ मरो जरो, हमरा ओकरासँ कोन मतलब यऽ। अहाँ खातिर व्रत रखै छी और अहाँ जे एहन बात बाजब न तऽ कहि दै छी, नहि एम्हर के न ओम्हर के, बीचे में राखि देब हम। भौजी, अहाँ बात समझे के कोशिश करू। किया समझू हम? अगर हमरा कनिया के पता चलते तऽ फेर की कहते? अरे चलते तऽ चले दियौ, हमरा नहि फर्क पड़े। हाँ, अहाँ बाते नहि समझै छियै। कहीं से बात पता चलि जेतै कि अहाँ हमरा लिए करवा चौथ के व्रत रखने छियै तऽ फेर ओ हमरा जीते छी जान से मारि देतै। शादी के लिए अहाँ तऽ अहाँ ने झेलब, हम किया झेलू? आँय, हम किया झेलू? हम तऽ मनो केने रही कि नहि करू शादी बियाह, लेकिन नहि, सरकार के अपन पर्सनल बीवी चाही ने। अरे ई बात हमरा पहिले पता रहितै कि शादी के बाद हमरा एते बात के झेले पड़े तऽ हम शादी करबे नहि करती। हम सिर्फ अहाँके साथ रहिती, अहीँके साथ हम जिंदगी बितैती, लेकिन शादी कऽ के हम फँसि गेली। लेकिन खैर, चिंता नहि करू। अहाँ करवा चौथके व्रत रखने छियै ने, तऽ अहाँके व्रत जरूर सफल हैत। देख, चाँद उगि गेलै आ दीदी कतऽ गेलखिन? रैतिके घरे हाल से पूजा पाठ कऽ लेतियै, से नहि जानि। दीदी। हाँ कनिया। कहलनि, कथी करै छथिन? हाँ, कुछो नहीं हो, बात ही ना, देखै छी मेहंदी लागल हाथ में, तऽ कहली कल पर जाइ छी धोला, से हम गिर गेली धर फरा कऽ, ताहि दुआरे बुआ के कहलियै कनि हाथ हमर पकड़ो, चलू कल तक लऽ चलू। ई हाँ। बात हाँ। है। हाँ हाँ। हाँ। हाँ, इहे बात छै। इएह अहाँ बात एतऽ पर की करै छियै? आ हमरा देखते मात्र अहाँके मुँह किया लटकि जाइए? चलू, घरे जाउ। कहली दीदी, हाँ। चांदो निकलि गेलै, आ आ कखन पूजा करबै? अरे, हमर तऽ मेहंदियो अखन तक नहि सूखल छै। अहाँ सवेरे किया नहि मेहंदी लगेलियै? दिनमे जे मेहंदी लगा लेने रहितियै तऽ अभी तक तऽ पूजा करती दुनू कोइ। कोई बात नहीं, अहाँ करि लियौ ने, हम बादमे करि लेबै। नहि, हम अकेला नहि करबै। हमरा पूजा नहि करे आबै है, किया तऽ हम पहिला पहिला बेर पूजा केलियै हन ने। ओ, पहिला बेर अहाँके करवा चौथ व्रत यऽ ने? हाँ। अच्छा। तऽ अहाँ हमरा देखा देबै केना पूजा करैके छै। अहाँ जल्दी मेहंदी धो लिअ। चलू, धो हाँ, लै चलू। छियै। आ चलू, देखा दै छी केना केना पूजा पाठ कयल जाइ छै। की लाउ, पानी लाउ तऽ। मुझे कहीं के नहि तऽ हमरे से सीखत पूजा केना करे, पाठ केना करे। हमही देखा दी कि साँके चलन में केना कऽ देख। लिअ दीदी, चलू, धोआ दै छी। लाउ। वैसे अहाँके घरवला बड्ड माने ने? मानते नहीं किया? हाँ, से हम है हुनकर तऽ तब ने पत्नी छियै। तब ने पूरा दिन रह लऽ कऽ अहाँके मार्केटमे रहलखिन हँ। ये दीदी, मत पूछू, जैसे बुझा छलै कोई बान्हि कऽ रखने है हुनकरा मार्केट में। छटपट छटपट करैत रहलखिन हँ आ तुनते तुनते पता नहीं केकर नहीं केकर मार फोन अबै छलै हन। ओहो। हाँ। अच्छा, चलू, भऽ गेलै। ला तब बौआ के बजाओ तऽ, केकरा देखबै आँय? हाँ हाँ, हुनका केकरा साथे बोलबै पूजा करबै? छियै। हाँ, बजाओ तऽ। आ ये ये मंगला बौआ, अतऽ आउ ने। अहाँके कनिया अहाँके इंतजार करे है बेसब्री से। कनिया इंतजार करे है, चलन में मुंह देखत देख लिअ ना। लाओ, हम देखा दू कि केना के कयल हाँ जाइ दीदी, छै। अहाँ हमरा बता दिअ ने केना करै छी पर्व। अच्छा। अरे रुकू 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 रुकू। अरे, हमरा से अहाँ से फोटो नहीं खिंचबेबै? देखियो तो, भरि टोल के लोग हमरा से फोटो खिंचवा लेलकै हन। अच्छा। अहाँ सब बिसरिए गेलियै। अरे, कोई बात नहीं, जब आबि गेली तऽ हमरो सब गोटा के फोटो घीचिए देब। हाँ, ठीक किया छै? नहि? सब आदमी के साथ में फोटो घीच दिए। मंगला भैया। हाँ। 4 6 में चाहिए कि 5 7 में? अरे, जे तोर बढ़िया लगतो ओहिमे तू घीच दिए। अच्छा, ठीक है, ठीक है, तो विजय स्टार्ट एहि करू साइड ना। आउ अहाँ, हम विदेश स्टार्ट चलिए। करै छियै। दीदी, हमरा समझाबथु ने केना पूजा करबै। अच्छा, ठीक छै। ई अहाँ थाली पकड़ू, ठीक छै? पकड़ू इहो। हाँ, मंगला बौआ। हाँ। आउ। भौजी। अहाँ एहि साइड आउ, हम अहाँके देखाबै छी। जहिना जहिना हम करबै, ओहिना ओहिना अहाँके गौरसँ देखऽके छै, तब ने पूजा करबै, कियाकि अहाँके सिखनाइ हमर कर्तव्य बनै छै। अहाँ से बड़ ने छियै। हाँ। लाउ, पहिले एना कऽ चंद्रमा एक मिनट, एक मिनट, एक मिनट, एक मिनट। हाँ, स्माइल दियो। चंद्रमा के ना जल चढ़ायल जाइ छै, बुझलियै? हाँ। हाँ। हाँ, एक बार पोज, एक बार पोज, एक बार पोज। हाँ। एना के जल चढ़ायल जाइ छै, पहिले चंद्रमा के, फिर पति के, और तेकर बाद एना कऽ टीका हुनकर नाम से फेकल जाइ ए, छै। ए, एक मिनट, एक मिनट, एक मिनट, ओना रहो, ओना रहो। हाँ। और तेकर बाद पति के अन्ना के हे एक मिनट, एक मिनट, टीका एक मिनट, लगायल एक जाइ मिनट, छै। भौजी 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 भौजी, स्माइल रखे, स्माइल। मंगला भैया कल स्माइल स्माइल स्माइल। हाँ। हाँ, एक मिनट और हाँ। वाह। अन्ना के पति के टीका लगायल जाइ छै। एकर बाद ऐसे फूल छीटू। हे एक मिनट, एक मिनट, एक मिनट, हाँ, छीट देबै, छीट देबै, देखिए कैमरा के तरफ, कैमरा के तरफ। हाँ, देखलियै। और एकर बाद चालेन ला, चालेन छोड़ू अहाँ। दीदी हाँ। हाँ, हम बुझि गेलियै। अरे आब चलन रुकू। मुँह देखे के है ना। आधा अधूरा विध नहि कखनो सीखैके चाही, बहुत खतरनाक होइ छै। हाँ, आधा अधूरा कखनो नहि। ई चालनि भेलै आ चालनि पे हम हैया दीप रखलियै। अरे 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 अरे, ला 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 ला। आब के करे हाँ। के छै दीदी? एक मिनट, एक मिनट भौजी, एक मिनट। अरे साइड से खींचू ना, यहाँ अहाँ खींचैत रहू, नॉन स्टॉप फोटो खींचैत रहू। हाँ, अहाँके आरती उतार लिअ चंद्रमा के आ तकर बाद अपन पति के। ठीक छै, देख लेलियै? हाँ। आब लू, पकड़ू। अरे पकड़ू, मुँह की ताकै छी हमर? सारा चीज पर अहाँ ध्यान दियौ कि केना केना हम करै छी, फेर ओहिना अहूँके करैके छै, ठीक छै? आब ई चलनी लेलियै और ई दीप लेलियै। आ ई चालनि और दीप ए ए चालनि से एना के देखबै चंद्रमा के। हे भगवान, जहिना हम ई व्रत पूरा करि रहल छी ओहिना हमर करवा चौथ के व्रत हर साल पूरा होय, अहिना हम हमरा सबके हमेशा साथ रहे। और फिर पति के मुँह चालनि से ऐसे देखू। देखलियै? अरे पकड़ू तऽ अहाँ। फेर पति के ऐसे प्रणाम कयल जाइ छै। आब रहलै व्रत खोलऽ के बारी। हाँ, ई लिअ, अहाँ पकड़ू जल। हम एना के हाथ करब तऽ अहाँ ऊपरसँ जल हमरा देब। किया? कियाकि पतिके हाथ से जल पी कऽ व्रत पूरा होइ छै आ व्रत खुलै छै, बुझलियै? लिअ। एक मिनट, एक मिनट, एक मिनट। देखलियै, एना के व्रत पूरा होइ छै। करवा चौथ के व्रत आब हमर पूरा भऽ गेलै। अहीं सैह केकरो बहू केकरो आ विध आर कोई आर कऽ लेलकै। ए एमहर सुनू तऽ, अरे एमहर सुनू, खा नहि जाब अहाँके, मुँह देखै छी हमर। सुनू एमहर। की बात? आ एक बात बताओ। हाँ। सैह केकर है? हमर। बहू केकर है? हमारा भैंसुर के। जब सैह अहाँके यऽ आ बहू अहाँके भैंसुर के है आ सबटा विध अहाँके दियादनी कऽ लेलकै तऽ अहाँ मुँह ताकिते रहि गेलियै, बापके अलुआ करब। अरे हमर दियादनी विध नहि करै छलै, हमरा सिखबै छलै पूजा केना कयल जाइ छै। कनिको अहाँके दिमाग नहि यऽ? आइये चानन के लगेलकै? हमर दियादनी। आरती के दिखेलकै? हमर दियादनी। गोर के छुलकै? हमर दियादनी। चलनी में मुँह के देखलकै? हमर दियादनी। आ पानि के पियलकै? हमर घर हमरा दियादनी के पियलकै पानि। तब अहाँके घर वाला अहाँके दियादनी के पानि पिया के करवा चौथ के पूरा व्रत खोलिए देलकै तऽ अहाँ तऽ मुँह तकते रहि गेली। आँय, सहिए कहै छी अहाँ ये, हम तऽ कोनो विध नहि केलियै आ पूरा विध तऽ हमर दियादनी कऽ लेलकै, ई तऽ हम बुझबे नहि केलियै। आइये एनी आउ तऽ। तोरी बहिनी, हमरा किया बौआ मारबै पता छली? तू पहले से जाने छली कि पूरा विध कर रहल है तो पहले से नहीं बोला भेल कोई फुटवा बजर खसवा नहीं तो। हम तो अपने पिया जी के रूप में देख ले श्री राम के, सीता बन के पूजिले रोज चरनिया। हाँ, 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 खूब चरनिया पूजलू। आइए अहाँ के लाज शरम नहीं भेल तनको? हम अहाँ के कहली देखा देबे ला कि कहली आरती उतार लियो, हमरा घर ला के वहाँ भातार बना लेती, कते निक रहित। हाँ? बाप देखू रे छोटकी, बा। अहाँके जे भी बजे के जे भी कहे के कहि सकै छी, हमरा नहि फर्क पड़े है। हमरा जे करे के छलै हम तऽ उ कर लेली। हट करहु ना। आइए अहाँ उन्नी की कर छी, इन्नी आउ ना। हाँ। हम नहीं बुझै छली कि केना व्रत होए करवा चौथ के, मगर अहाँ तऽ बुझै छलियै ने, अहाँ तऽ कहितियै ने जेना होइ छै। यहाँ कैसन छियै बेशरम आदमी, अपना घर वाला के भेजन छी दिल्ली आ दोसरा के घर वाला के लाइन मारै छियै। आ छे, ऐसन जिंदगी पर अहाँ के गेदाई गेदाई। हम नहीं जानलियै कि हमर दियादनी होगा हमर गला पर छुरी चला देती। गला पर छुरी की चलाबै छी? हट कर। चलै छी, हमर व्रत तऽ पूरा भऽ गेल। की एक मिनट, एक मिनट, एक मिनट भौजी भैया, एक मिनट, एक मिनट। 4 6 7 के फोटो मारियो, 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 मारियो। 4 6 7 के तरह भी भोग भोग हम बहिन पोता के। तखनो से ई बजर खसा नहीं कला का आ 4 सिका साइन 6 करैया। भौजी बजर खसा तोरा तो ढोप कर देबो। तोरा लागे हम बेकार पबनी कनी भरि दिन सोली तू मर जैते से निक रहे। भौजी एक मिनट एक मिनट सुन हे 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 करवा बजर खसवा नहीं तो हमरा बना लेने के तोरी बहिन खा देबे तोर फुटवा नहीं त हमरा देह में अपने आग लागल है आ ई कपड़ा फोटो घिचेबे कैसन हो गेली यहाँ ये किया हमरा से बियाह कैली भौजाइये के लेकर रहती सब दिना। तोहर दिमाग उमाग खराब हो गेल हन, तोरा त लोक रहते त पागल भऽ जेतै पागल। पागल त हमरा तू बनाइए देली, खुद पागल छै कर फुटवा। गे दैया गे दैया गे 1600 के साड़ी खरीद